हमरा सासुर में बड़ा अपमान होइए, हमरा सासुर में बड़ा अपमान होइए। एक महीना की रहै छी, सब कोई हमरा थूक दान कहैए। हमरा सासुर में बड़ा अपमान होइए। अब कहियो हम ससुरारि नहीं आयब, कहियो नहीं। भोला बाबा डमरू किया बजलियै, हम त एबते छलियै ना, एबते छलियै ना यो भोला, फूल लोढ़ते छलियै ना। भोला बाबा डमरू किया बजलियै हम। हे my. हाँ मेहमान। कहली की की? आई मुर्गा खाए के मन करे, कनी मुर्गा मंगा देतिए। मुर्गा मंगा दिए? हाँ। हमरा मंगा दिए ने साँझ में, दिन में तऽ तरुए दही पर काम चलि जेतै की। हाँ, कते दिन भऽ गेलै ने मछली कहली खाए। की चौक चौराहा जाइ छी, 50 गो रुपया दऽ दही ने। हाँ, जेबियो में एको गो रुपया दाइ, नहीं, एने पॉकेट सुन। खर्च। एक दिन के रहै छै पाहुन परख के, तऽ चलू 50 गो के बदला हम 100 रुपया धरा देलियै आ मुर्गा मसाला मे सबटा छै। आब तूहे कही जे भी एक महीना होय ला अयलै, कतेक जे छै से हम अथी करियै सब दिना मुर्गे तू ताइ बैसी- खस्सी के मीट ताइ मछली आ हरदम 50 गो रुपया कतऽ फड़ै छै कि गाछ छै पैसा के? तोरा छौ तऽ ने कहै छी, अधि दमाद के लोग एना कहै छी, कही तऽ। ए एक दिन के 6 पहुना आ महीना दोसर रहि दिन जाइ जल। छै तैयो नहि बोझ बनै छै। आ जे तू बियाह लोग करै छै कैला बेटी के जे माथा पर के भार होतै, अपना जे छै से गाँव में रहतै। एक तऽ जमाय हमर छुथुर केहन भऽ गेलै से नहि। रुक, आइ हमरा कहऽ दे। की भेलै माय, कथी फुसुर फुसुर बतियाइ छी? कहलियै अरे नहीं, 50 रुपया है, चेंज नहीं है तो हजरिए दऽ दिया की 500 दऽ दिया, खुला करा के उन्हीं से फिर चौक पर से तो दऽ दे दिया ना, लाओ ना। मेहमान, एना छै जे हिनका ससुर के बुझि गेलै, बुझि की गेलै। बात छै? सब कोई बाहर में छियै। की बात छै, हरदम जमाय जे छै से मुर्गा मसाला खोजैया, खस्सी के मीट खोजैया, माछ मछली खा आ तरकारी खाय लए तैयारे नहि होइ छै। आ की कहै छै हरदम जे 50 रुपया दियौ, 100 रुपया दियौ, आ नहि छै तऽ हजरिये दियौ, हम खुला करा कऽ लऽ अयबै, 2 हजरिया दियौ। आब कतऽसँ 2 हजरिया कथी देबै? कहियो मंगा दै लए? आ बाजार जेतै की खा खेतै पीतै? दियौ हरदम। कोन जमाय लऽ कऽ अयलहुँ से नहि जान, कोन खोजलहुँ आँखि बाबू। बटम रहए। की भेलो, दऽ दहु ने, एते पाइ वाला छौ अधि की कर- दमाद के। की दू करतै? सौ पचास पाइ- चौक चौराहा जाइ छी, चाय पानी करतै आरो। गे तू चाय बेटी छै पानी कि कर। बेटी छै, तू तऽ समझाइ, तू तऽ समझाइ मेहमान के जे आब एते दिन भेलै, आब चलू गाँव। आब एते दिना कोनो जमा बाहर से आयल छली तऽ तोरा से मांगै छलौ हँ? बाबूजी, एक हाँ। महीना रही। दियौ ने, 2000 रुपया दियौ ने। की जाइ छै करतै? चौक चौराहा। की करतै? कहली कि कनि मुर्गा खाय के मन करे, मंगा देतियै मुर्गा 2 किलो। बाबू मंगा देथिन। मुर्गा? साँझ में। हाँ। साँझ में। मेहमान, एना सुनथिन ने। मेहमान, सुन- हिनका तऽ नहि पता छनि, हमरे बगल में से ओ दियाद हेतै ने, कनि छुतका भऽ गेलनि तऽ कहलकनि कि- छुतका अहाँ सबके ने, अहाँ सब दिया छै, हम तऽ हमरा सबके भगिनमान छियै छुतका ने। केना होत? हम सब नहि तऽ फेर भगिनमान अही छियै। घर में एक काम करू ने मेहमान, थोड़े दिन ला अहाँ अपना गाँव आब चलि जाउ ने, ओहिके बाद आगे भारी लागऽ लगल यौ तोरा हम हाँ? उहे ने, देखियौ तऽ। मेहमान तऽ केना लोग 6 6 महीना रहै छै, साल साल भर अपना नैहरा में धिया पुता के चार चार टा लऽ के आ तब रहै छी, आ हम दुनू प्राणी छियै तऽ तोरा भारी लागल उहे ने, आ भारी कहाँ के जा बात- दिन 20 दिन से तऽ छियै आँय? नहि, आब जे मुँह कथी लए खोलबै छी? अही सब घर में रहू आ हमही दुनू प्राणी जे छै ने, बोरिया बिस्तर लै छी, कमंडल लै छी आ चलि जाइ छी तीर्थ करै लए। सेहो करू ने, हम दुनू सेहो प्राणी घर के करी। देखभाल करब की। मेहमान, अहाँके कनिको अपना मनमे विचार नहि होइया? आँय, बाबूजी। लोग हमरा चारो तरफ कहने फिरैया, आँय, आ कि जमाए के एते दिन जे बैसेने छहक, की भेलै? किछु भऽ गेलैया एहन? एहिमे विचार कोन बात के है कर बाबूजी? अहाँ हमर ससुर छी, हम अहाँके दामाद छी। ओनाहितो कहल जाइ है कि नीक नीक चीज खाय के मन करे तऽ ससुरारि में 6 महीना जाके बैठ के खाओ। मेहमान, ताहि दुआरे बैठ के आराम से नहि, खा कम रहल से छी। कम अहाँ जे छै से 10 दिन ला चलि जाथिन, ओहिके बाद हम नहि कोनो- कतौ जाय वाला नहि छी, एतऽ बैठ के हम खायब। एखन नहि चूल्ही आ जरतै। हमरा बात मुर्गा बुझल अगर अइ? लए सुनू ने। हाँ। कहलकै जे दामाद जे छै ओतबे दिन सासुरमे रहै जते दिन ओकरा मान मर्यादा होय। ओ कहावत छै कि सासुर थिक कैलासे, सुनि लिअ। हाँ हाँ, कहू ना। सासुर थिक कैलासे जँ रही दिन साते, आ जँ रही दिन मासे तऽ छिट्टा खुरपी माथे। बुझलियै एकर मतलब? बुझि गेलै, कनि मनि बुझलियै। मतलब लेकिन तू काज ओते- करे ला कहै छौ ओकरा? देखी, आ तऽ देख। कथी करतै? आब तोहर आँय? बाबू बूढ़ तोरा भेलखिन, सबके नहि मुँह सकै खोलि कऽ छथिन। कहै आइ हमरा कहऽ पड़ल हँ। कनिकबो अहाँके लाज प्रतिष्ठा अछि नहि? भऽ गेलो, भऽ गेलो मगिया, तू एतऽ पर ला के तू बेइज्जती करवा रहल छले। बेइज्जती झूठे के करवा कहै छी कि रहल बाप छी। हमर रुपैया वाला हो, कनी बाबू। कतऽ कतऽ से केना केना कऽ आनै छी कमा कऽ मेहमान नहीं सुनथिन। रुकू ना। नहीं रहबे, नहीं, चल हमर चल। सुनथिन। एते हमरा बेइज्जती हमर कर रहली यहाँ पर हाय हट हट चल ये सुनू ना आज सुनू दिन ना के बाद पहिले। फिर टॉप अप नहीं कहियो जे कह दिन चल बैग सुनू ना। बैग अब ई कोनो बात भेलै नहीं निकाल अच्छा ई अपन घर द्वार भेलै तऽ नहि लोक के खेती दूरा बाड़ी पर धी के जमे आबे तऽ मेहमान की खायब की पियब की करब नहीं करब की पेरब की ओढ़ब एक महीना से ऊपर भऽ गेल एक महीना से ऊपर एक भऽ गेल। महीना से लोक ऊपर छह भऽ गेल। महीना साल भरि रहै छह है दस महीना दस साल साल भर रहै रहै छै छै। कथी करबै रुपैआ मारबै तऽ लऽ जेबै सुनू अखन एतेक दबाव नहि आब चलू दूरा पर एहिना कहबै जे चूल्ही एखन नहि जरतै दियादमे से छुकता वला खेती बाड़ीमे से ठीक पॉइंट लगेलियै अपने अकछि कऽ चलि जेतै मेहमान एना करू जे आइ अभी तऽ हमरा खाना दिया ना कुछ पैसा हम जायब चौक दऽ चौराहा दहो ना बाबू जाइ छै हमरा देखै लग लए ओकरा पाइए के। नहि अछि एकोटा रुपैआ कहलहुँ की जे ओ पचकठबा जे छै से कनि जाकऽ देखियौ गा गहूँम जाकऽ थोड़े जे है दमाद जतौ तोरा खेत में गे हँ तऽ कथी हेतै दमाद कथी छै दमाद हैं माने हम बेटा नौकर- बनि कऽ रहतै दमाद तखन ना हम नौकर भऽ गेली अहाँके आँय? मेहमान हम आबै छी तोरा पर कनि चल जाथिन देखै हम जौन आर कुछो नहि गेलै जानै छी तोरा अगर- बुझ गेलियो मैं तोरा बुझ गेलियो तोरा कहै छै चल चलू, मुँह चलू मुँह एम्हर, फुला देबौ तोरा कहै छै चल तऽ चलै नहि छै एखन नौटंकी केने छै आँय अखन नहीं जबै एतै रहबै हाँ तऽ रह बात हमरा जे बात कहलको तऽ तोरे हम मारि के पठा कऽ देबो कऽ रह तू जाइ छी टोला पर ये चुगली काकी सुनू के ये की कहै छी हम तऽ घर से तंग आबि गेल छी ये यौ हमरा टोला पर से फोन करे जाइ छै आबै लए बुझलियै बौआ हमर झगड़ा कऽ लेलकै हन ठीक है चलि जायब लेकिन एगो बात कहै लए छली तऽ कहू ने कि दूगो देखियौ ई बात। घंटिया बुढ़वा है हँ ओकर जे जमाय है से एक एक महीना दू दू महीना रहै है आब देखियौ वएह नकल हमर बहिन करे हमर बहिन आबे है आ दुइए दिन रहै दै छै आ चलि जाइ है मतलब कहै छै चलि जो घरमे देखियौ गाँव घरमे क्या कहै छै एकटा सँ सब सीखै छै संस्कारहीन होइ छै इएह सबसँ एकटा आब अहाँके बहिन आब ओ घंटिया बुढ़बाके केलकै जमाय छै तऽ आब अहूँ कहै छियै हमरो बहिन छै काल्हि भने हमरो बेटीके बियाह हेतै ओहो कहतै हमहूँ एतै रहब बेटीके बियाह दै छै लोक जे अपना घर जाइ वएह देखे देखांस करे माय ओहो बापके कहे हम भार रहब उतरि एक एक जाइ दू दू छै। महीना से कहू। घंटिया बुढ़वा तऽ कनि पैसा वाला है तऽ रखे है तऽ चलते आ हमरा ओते नहि औकात है बुझलियै ओते ओते दिन रखबै से बनतै नहि केना बनतै बनतै बुझा समझा कऽ कहियौ जे आब ओ जिद धेने कि ओकर जब नहिरा- जमाय बेटी रहै एते दिन तऽ हमहूँ तोरा ओतऽ रहब सुनू ने ओकरा बुझा समझा कऽ कहियौ जे नहिरा बड़ तऽ 10 दिन बहुत भऽ गेलै बुझलियै उएह बेटीके मान सम्मान होइ छै आ जे सब दिन आबि कऽ धरना खसा कऽ बैठल रहतै ओकर मान सम्मान हेतै इएह से पहिले बात कहू कहै ने। छियै तऽ ओकरे आँय? उदाहरण दे है ये कह ओकर परतर दे ओकर परतर दै छै तऽ ओ कुछ करतै आब एगोरा दुनियामे खराब भऽ ए जेतै, सब हमरा खराब मिलतै भऽ जेतै। घंटिया बुढ़बा तऽ ओकरा आँय? कहबै कि एते एते दिन केला रहै दै छल गाँव घर खराब होय एते दिन कहीं ससुराल में रोक वएह अपना ने, धी जमा के पोखरिमे- रखलकै हन सुन ने हमरो भेंट हेतै कि ने कहली हन ने तऽ बुढ़वा के कहबै जे एते दिन कथी लए रखने छथिन ओकरा गाड़ी पकड़ा देथुन आ गाड़ी पकड़ा कऽ कहथुन जे जो अपना घरे आ वएह नहि ने। छनि आ नहि छनि बेटीके औकात तऽ अही ठीरसँ देथुन आ अपने यहाँ खेतै पीतै आइ मानि लिअ हमरा घर में बुझलखिन? कहे फेर दोसरा घर में कहते एना तऽ वएह खराब भऽ ने, जेतै ने की कहली पहिले जे गाँव घरके एहि सबसँ संस्कारहीन होइ छै एकटा से गाममे कोनो चीज करै छै तऽ सभक बाल बच्चा सब सीख लै छै आ ओतबे करै छै तऽ नहि खाली बुझलियै? बैठ के खाए वो आँय? पता नहीं हमरा आ लगे ओइ- बाप आ जिंदगी में सुनू उ ने, आ उ नेमहनमा जे- अपन अथी देखने है घर में ओते किने अरे सुनू ने उ जे छै कि घंटी के बुढ़वा घंटी के जे जमाय छै से हाँ। ओकरा की कहै छै आ उपाय नहि छै अपना घरे जे रहतै। हमरा तऽ वएह लगे है चाचा राम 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 कुशल छियै हँ हँ कुशल छी पूरा अपने परिवार हँ हँ पूरा हम सब परिवार तऽ बम बम छी ओहिमे कोनो हँ दिक्कत नहि हँ हँ और सब नीके छ जी, ने जी। घर दुआर में सब हँ सब कुशल कोनो तरह के दिक्कत नहि, तिक्कत कोनो नहि ने सब नहि नहि ऊपर दिक्कत लगबै। हेतऽ तऽ कही हम छी ने नहि कोनो दिक्कत नहि हमरा कतऽ जाइ छै मोहर चौकी दिस टहलै फिरै चौकी दिस अपने चललहुँ खेत दिस हँ हँ कनि कहलहुँ जे सुनै छी शादी विवाह केलियै ताहिके बाद बेटी जमा एतै अहाँके दोसर महीना जा रहल हन आ नहि नहि तऽ कोनो दिक्कत कथीके छै बेटी दमाद दिक्कत छै तऽ नहि छै आँय? नया नया लोक शादी विवाह होइ तऽ लोक अपना घर दुआर जाइ है कि घर जमाइए जे बना कऽ राखि लेबै तऽ ई शोभा दै है काल्हि हमरो बेटी है काल्हि हमरो जवान होतै हमहूँ शादी विवाह करबै हमरो काल्हि जमाइ होतै तऽ देखे देखाउँस पर अरे बाप रे बाप घंटी काकाके जमाइ एते दिन रहि गेलै बेटी एते हमहूँ रहब नहि नहि एहन कोनो बात नहि छै अरे ओ सब जाइ लए चाहै छै लेकिन हमही जे छै से रोकि कऽ राखि देने छियै नहि जाय दै छियै हँ कहै छियै एखन रहू ने एक दू महीना कथीके दिक्कत छै आँय? अरे तोरा नहि छह ओ। क्षमता तऽ तू अपना जमाएके नहि रखै छह सुनू ने, तऽ आँय, हमरा क्षमता छै कोन भगवान कोनो चीजके दिक्कत नहि देने छथि तऽ तोरा किया एते दिक्कत होइ छह ई देखे देखाउँस होइ है ने अहाँके नहि दिक्कत है तऽ घर जेबै बना कऽ बसाइए लिअ कहिया जेतनि हुनका घर जमाइ घर बना लिअ जमाइ बसा लिअ ई मकान- कोनो बात भेला अहाँके हैं? चारि गो- किछु सँ किछु बाजि दै छह चारि गो पाँच गो मकान अहाँके बनलैए हाँ। ओहिमे से एगो मकान दऽ दियौ जमीन 5 बीघा होइए 2 बीघा रजिस्ट्रियो कऽ दियौ आ नहि नहि हम आ एते रहू ए कहलकै आ दैये देबै तऽ कोन अथी छै। तऽ हम कहाँ कहै छी ने हैं, हम तऽ सएह कहै छी, बसे दियौ। आ नहि नहि, हमरा एकटा बात कह, हमर जमाए छै, हमर बेटी छै, तऽ बेटी जमाए यदि रहबे करतै तऽ एहिमे गौआँके किया करेज फटै छै? अरे गौआँ की करेज फटतै? आँय, अहाँके तऽ नीके बात ने कहलहुँ हम। नहि नहि, तू सब जरै छ, बुझल ने? हम जरि के की हँ तऽ करबै? ओ कहिते नहि छ बेटी जमा के राखऽ के। ठीक छै, बसा लिअ ने। हँ तऽ बसेबे करबै। जब कपार पर चढ़त ने, आ जाना, घंटी जाना बजात अपन। अखन तऽ बैठ जेबै तब पता चलत। जाउ। ए सुन सुन, लाली छै। की ए, कान की हाल चाल? ठीक। ए गे, एक बात बता, तू जे एते एते दिन अपना बाप ओतऽ रहै छी, तोरा नीक उचित बुझाय ह? तोरे तोरे बाप के धन खाइ छियौ? देखी, धन खाय वाला बात नहीं है। हाँ तऽ? बे, तोरे नकल हमर बहिन करे, हमर बहिनो कहे हम एते दिन रहब, जे लाली दीदी है एते एते दिन रहे है। हमरा बाप के औकात छी तऽ रखने छी, हमरे नहीं हमरा घरो वाला के। आ तोरा तोरा बाप के औकाते नहीं छौ देखी, जे बहिन अपना के अपना रखबही। जगह सबके औकात है, लेकिन बुझली? एते दिन रहे से की होए, वैल्यू खत्म हो ए जाए। रह दे, हमर वैल्यू की छै या नहीं छै से अब तू मान ले, बुझबही। अब तोरा घर वाला के केना की खियाबेत पियाबेत होबी, तोरा कहने उबैर गेल होतो मन सब बाप माय दिन, के। हाँ तोरे कहने। छुपा ना, वैसे कोई बात नहीं, हम हम क्या बुझै छुपाऊ रे? छियै। हम क्या छुपाऊ? लेकिन गलत करै छी, एना जे रहै छी। हाँ, की गलत कर छी रे? तऽ अपना ससुराल अपना बहिन के रख के औकात नहीं छौ तऽ दोसर पर ना लांछन नहीं लगबही। औकात वाला बात नहीं है, बहिन आ चाहे कोई जे है रे, अपना ससुराले में निक लगे है। हमर मन है तऽ हम एतऽ बससे जायब, तोरा कोनो टेंशन छौ? तऽ एनाहिते हाँ, कर, हियाँ अपना जमीन बहिन जथा के लऽ जो ले समझाइए आ हियाँ बुझाइए। घर बना के रह। रह, तो हमरा बुद्धि दै छै? तब की? हाँ? रवि तऽ एगो कहबे कि अपन घर टेंशन नहीं जमैये देखतै। रहि रहल है, ई कहबे। घर जमैये रह रहल है, बेसी बजिए नहीं सका दै कथी छियौ। बेसी तऽ बजिए एक नहि, इज्जत बुझलही? नहीं रह देबौ। आ जाइ छियौ, अगर घर में हमरा घर में और डरावा भेलै ना, तब तब तोरा बाप के ए, जाके कहबो। तोरा घर में हरिया फूटे छै तो हम की करियौ रे? हाँ? तोरे कारण एना होइ है। हमरा कारण? तब की? फेर फालतू नहीं बजिए, तऽ मरलहबा जीता के कोर के मुंह में ए, हगल ज्यादा गारी नहीं, बुझलही कि नहि? गारी नहीं दे। इएह दुआरे बुझाइ तोरा ससुराल में पटरी नहीं खाइ अपन हो। बहिन बड़ कर्मी है तऽ की दनी सास ससुर के हमर गारी देखो परतर भी। करऽ लागल, हमर परतर रे, हमर बाप तऽ पैसा वाला छी, तोरे बाप पैसा जकाँ वाला। कंगाल तऽ छी। तें पैसा गिन गिन के दै हो ने? हाँ तऽ दै छै ने, तऽ की देखै छै, 1.5 महीना से राज हमरा कर सब रहल है पता हमर है घर की वाला। करे हो। आ साल साल भर रहै छी। साल भागान तऽ चुल्हिए में लगा देबो। की वैल्यू है से हमरा सब पता है, बड़का पैसा वाली। सुनो सुनो। हाँ बोलो। हिनके खोजै छलियै। की? बुझलखिन, खोजै छलियै एहि दुआरे जे देखथुन गाँव घरमे एक आदमी कोनो चीज देखै छै तऽ सब इएह कहै है जे हमहूँ इएह काम करब। की भेल अहाँके? देखथुन, हमरा की नहि भेल, हिनकर की कहै छै, बेटी जमाए रहै छनि या करिकबाके बहिन कहै है जे आब ओ छै तऽ हमहूँ रहब, ओहो छै। आब हमरो बेटी फोन कऽ रहल छै जे हमहूँ आबै छियौ, ओ रहै छै 2-2 महीना तऽ हमहूँ रहबो 2-2 महीना। आब की एतै डेरा करबै? गिरा देखी, कऽ रखबौ की से कह कहौं, पहिले। समझा कऽ कहै छियै जे मेहमान 10 दिन ला चलि जाथिन गाँव, थुथुर नहि होइ छै ओहने थुथुर हमर जमाए भऽ गेलै। पता नहि हमरा बेटीके केहन कपारमे व्यथा गेलै। की कहौं कनिया, समझाबै समझाबैत हम आरिज भऽ गेलियै हँ। आ से जानै छियै, तरकारी नहि खायत, हरदम मुर्गा मसल्ला खस्सीके मीट से खायत, आ कोन कोन बहाना करै छै तैयो थुथुर हमर मेहमान जमाए जाइ नहि देखथुन छै। एगो चीज, गाँव घरके संस्कारहीन करै छै, बुझलखिन? आ मेहमानो होइ छै तऽ 1 दिन 2 दिन 4 दिन 10 दिन, आँय, आ ई 2-2 महीना जे मेहमान रहतै आ सभक बेटी कहतै जे हम एतै रहब, तऽ ई ठीक बात हेतै? एक चलो काम बियाहे करू नहि ने, करतै से एक काम कहत करू ने, की एक कहत दिना ने? हमरा अंगना आबि कऽ हमरा जमा के कुछो कुछो चढ़ा बढ़ा दियौ जो अकैछ कऽ ओ छुलैस कऽ चलि जाय। नहि मानै छै। हम बेटी के कहै छियै तऽ हमर बेटियो नहि बुझै छै। बेटी तऽ घरवला के समझैते हाँ, नहि। ओ किया नहि आब समझेतै? हमे साउस भेलियै, हम केना दबारि कऽ आ केना गारि फज्जत दऽ कऽ तऽ नहि हम भेजबै बेटी जमाए के। गारि फज्जत दऽ कऽ नहि भेजथिन, लेकिन अहाँ की सब तेहला भेलियै ने, अहाँ सब जे कोनो दूर दूर करबै ने तब भऽ सकै छै। एतऽ तऽ देखथुन। जमाए के कहलियै जे बा गहूँम कटनी होइ छै, खेत पथार होइ छलै, खेतियो आरमे भेज दै छै, तैयो हानि नहि होइ छै जे ससुरारिमे काम करबै या नहि हुनका जाउ। की छै, मुर्गा मीट दै छथिन ने खाय लए, ताहि दुआरे हुनकर मोन पड़ि छै, बुझलखिन? मुर्गा मीट नहि देथुन, घरमे जे नून रोटी होइ छनि ई चीज देथुन खाय लए, अपने केहन सुन्दर ओ ये भागतन। ओहो करै छै बुझलखिन, ओकर तैयो जीभ पड़ि छै ताहि दुआरे ओ ओना करै खाना छनि। बंद भऽ जायत तैयो गाँव जे घरके छै से नहि संस्कार हिनकर छनि। हमरा काम छै, बुझलखिन? जाउ, हम जाइ कोनो छी। एक दिन हमरा आ अंगना आबि लेकिन कऽ। ओकरा कहुना कऽ कहथुन जाय लए, जब हाँ, हमर बेटी एक आबि दिन कऽ हमरा अंगना आबि देखो केहन हमर जमाए भऽ गेलै, सब हमरा दूर दूर करै छै। लेकिन आब तऽ आओर जे छै से एकरा हम चालनिमे पानि भरबै। यौ पाहुन, की हाल चाल? ठीक है। बाप रे ठीक बा। छी? हम तऽ ठीके छी, अपन सुनाउ ने। अपनो ठीक छै। अपना गांव घर के बातचीत होया कि नहि? हाँ हाँ होय है बातचीत। कियाकि ज्यादा दिन हिया न भऽ गेल, ताहि दुआरे सोचै छियै वहाँ फोन तोन बतिया। ससुरारि रहै है कथी ले? हाँ, हाँ। 6 महीना साल भरि बैठ के लोक नहि खेतै, बियाह शादी कथी ला करै? हाँ, हाँ। आ कोनो बार बार एबै? आब 6 महीना साल भरि बैठ के खेतै। आ देखो, अहाँ एहन ककरो निमहान है कि एते एते दिन रहै है एते अच्छा से? आ हमरा एहन ससुर तेते दिलदार देखै छी, कते मानदान करैत रहै है। हाँ, से तऽ अहाँके ससुर, हाँ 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 हाँ। बा देखियौ, नाम लेलियै आ चलि एल हमर ससुर। बहुत की करै छै अहाँ सब? नहि, बतियाइ छलियै, कनि मिल गेलै नेभान तऽ कहलियै हाल चाल पूछि लै छियै। कतऽ गेल छलियै मेहमान? बस एने चौक तरफ गेल छलियै। कहली कि 2000 रुपया दिअ ने। 2000? हाँ हाँ। अच्छा, की करबै? काज है कन। काम है? काम उम होतै, धी जमाइ हेतै, दऽ दह ने। हाँ हाँ। देखै छियै, हमर ससुरो एक नंबर दिलदार है कन। हाँ, से जखनी तऽ कहै छै पैसा वाला 500 हमरा हजार सब दिने से पता हाँ है, हाँ हाँ। हाँ, बुझलियै? अहेंके तऽ ऐसे एहन है। ससुर भगवान सबके दे। अच्छा, की राखि गिनै लिअ। छियै? सबे दैये दिअ ने। की गिनबै की? भऽ जायत ने? हाँ, भऽ जेतै, भऽ जेतै। अच्छा। बहुत दिन हो गेलै। चलै छी तऽ बाबूजी की? हाँ, ठीक ठीक। ठीक है साला साहब, चलै छी। ठीक है। हो काका, सुना। हाँ। आबा आबा। की भेल बुआ? हाँ, जमाए जे तोहरा एते एते दिन रहै है, हाँ, तोरा नीक लगे है? अब बताब, हम ओकर बड़ाई करै छलियै कि अपने पैसाके खाइत पियैत होतै, अब तोरा से मंगल कहन, ओकरो शरम नहि भेलै आ तहूँ दऽ देलहक। ऐ, एकटा बात कह। हाँ। ओ हमर जमाए छै तऽ एहिठाम हम हुनकर पैसा खर्चा करऽ देबै? ऐ हौ, तऽ 1-2 दिन रहै, 2-2 महीना से जे ह, तऽ एहिके मतलब तू ही खर्चा करै छह? हम नहि खर्चा करबै तऽ के करतै खर्चा? के करतै? ऐं? कर कर, पैसा तऽ तोरे है ना, तऽ करबह किया नहि खर्चा? हाँ, तऽ किया नहि करबै? हम्म। आ तोरा किया करेज फटै छौ? ओ करेज नहि ऐं? फटै। रे, 2000 के 5000 जे मांगती ना तऽ हाँ। 5000 रुपया देतियै रह। हमरा सन जमाए जे छै ना, हाँ। छै ककरो? ऐं? से तऽ नहि है हो। आ की कहै छ, तोरे जमाए धी के देख के, तोर बेटी के देख के हमरो बहिन कहे कि हमहूँ एते एते दिन रहब, बुझल है? नहीं नहीं, तू नहीं रखिया। हाँ। औकाते नहीं छौ तोरा सबके। देखो, बुझली ना? औकात वाला बात नहीं है, लेकिन नहीं, नहीं। हमरा आर के की है अरे सुन कि ना। 2-3 दिन रहल आ पठा दै छियै। हाँ। ओहिसे ज्यादा दिन रखै छियै ना तऽ कहे घर जमाइए रखि रे, लेलकै। जाय चाहै छथिन, हम ही रोकि कऽ रखने छियै। हन। बुझली ना? रख, आ करेज रख। नहीं फाटो। रख, 2-2 साल रख। अरे 3-3 हमरा साल। भगवान कथी के हम तऽ कहै कमी छियै देने घरो छै? बना दहक आ हिये रख ल। एहिठाम बुझल? किया रखबै रे? तऽ किया इएह ने रखबै बात एहिठाम? भेलै, जहाँ 2-2 3-3 महीना रहतै तऽ एहिसँ ने फिक्से कऽ ल। ए, नौकरी लागल, नौकरी, बुझली? कहली हाँ। मेहमान, की छोट मोट नौकरी करब? ओ। अहाँके हम बड़का नौकरी लगवा देब, क्या नहि जाय दै छियै। हमरा बुझली लगे ना? तोरा तऽ नौकरिए करह कि पैसा जे लेलकै हन। ए, मुँह के सम्हारि के बात कर। तऽ कने एहिके है, मतलब की भेलै? तोरा संगे कनि प्रेम से की गप कर लेलियौ। प्रेम से खच्चर गप कहीं करे। के नहीं तऽ तले। तोरा बुझै छियै हम तोहर बात, बुझल हँ? कहाँ जाइ छी आ कहाँ से घुमि गेलियै? टोल पर गेल छली घूमे की। ओ, इएह घूमनाइ अहाँके सासुरमे नहि मिलत लगे, नैहरामे अहाँ सब बास गेल रहियै ने? बाँस गाड़ि देलियै मतलब? कहऽ की चाहै छ? कहऽ की चाहै छी, ई घूमनाइ फिरनाइ नहि ने होइ छल अहाँके नैहरामे, तऽ टोले टोले मोहल्ले मोहल्ले घूमल। तऽ नैहरा में तऽ सासुर में घूमतै लोग? लोक सासुरमे रहै है से आ एतऽ रहै नैहरमे रहै से एतऽ रहै। बहुते के फर्क पड़ै है। बहुत फर्क ओतऽ लोकके पड़ै। मान सम्मान खाइ मिलै छी है। अपना बाप महतारी के धन तऽ दोसर के टीस किया मारै छी? तऽ लोक मेहमान मेहमान नहीं रहे, 2 दिन 4 दिन 5 दिन कहियो रहे। गेलियै खुरचन नून लाबऽ ला? हमर माय गेल कि हमर बाप गेल? लबै के बात नहीं, रूल खराब भेल जाय। काल्हि कथी हमरो के रूल? काल्हि कथी के रूल? हमरो बेटी काल्हि कहते एहन दिन रहते हमहूँ रहब मतलब अहाँ नैहरे अपना में। बेटी के नहि कहियौ हैं? एहन हमहूँ सीखऽ गाँवे ला। गाँवे टोले पर सब घूमब। टोल पड़ोस। तऽ अच्छा लगतै हमरा? हाँ, अपन जाय जन्मल देखे नहीं रह- देखाउस होय है। ए सुनू, अपन जाय जन्मल कहला में न रहतै तऽ कहतै दोसर के टोपी उखाड़ के अहाँ देखतै। कहला में छी, हेबे कहै छी हम बापे ओतऽ रहब। के हम देहरी रहब निकल। कि नहि रहब से अहाँ हैं? हमरा कहऽ वाला छी? हाँ? एते अहाँके एक होश ला कह दै छियै, जुबान फेर दे- सम्हार के बात चुप कर। रहू। हे कट गेल बा, हाँ? ए, कट कथी गेल बा करबा, तू? कथी कट करबा? गेल बा तू, रूल हाँ? खराब कर दे, हाँ? कथी करबा, कथी खाइ छी करबा? अपना बाप का धन, ई बाप बोहत माय के। पोता हमरा लूर सिखबैया। बुझ देहरी दैया नहीं पे हमरा। बाप माय के। देहरी ई नहीं नहि जैसे पे, जाइ तोरा छी। बाप के भीता पर जाके हम ससुरा ई जे पछी जायब। सरद हुआ, सासुर में बोहत रहब लोक नाम पोता कर। रे। फेर गारि दै नहीं छी। कहै छी, गारि दौ, गारि दौ, गारि दौ, गारि दौ। बुढ़बा तोरा आरके वाला मुँह पर मुँह देबऽ वाला छै, मुँह पर मुँह बुढ़बा देबऽ वाला वाला काज छै। करै छी। अपना औकात देने छनि बहिन के बेटी के रखऽ के, आ दोसर के रहै छै तऽ टीस मारऽ लागल एकर ढोरी में। लब लब करै छी। जुगे नहि छै अहाँके। सुनू, आब ई बताउ, घंटी काका बेटी मिलल छै हमरा रास्ता में। हाँ। आब ई बताउ कि शादी विवाह कऽ के जे बापे के देही नीपे है, ओहि ला हम समझलियै हन ओकरा मिलल छलै ओकर बेटी। हाँ। घंटी काका के बेटी एहन दिन आयत- ललिया जे छै से। ललिया जे छै से। हाँ। एहन जे काल्हि हमहूँ बेटीके शादी कऽ रहल छी, काल्हि हमरो बेटी जमा कहत रहब, आ तू जे जाय लए नहि उनमुनाइ छह, से बात ठीक होइ छौ? एगो चीज देखथुन, ई सब जे छै से गाँव घरके संस्कारहीन करै छै। करिकबा हमरा मिलल छलै, करिकबा कहलक हे जे की कहै छै हमरो बहिन आबि कऽ बैठल अछि ओहो कहै छै हम नहि जेबै आ सब दिन जे ई जे मेहमान बैठल रहतै आ सब दिन जमाके जे लोक वएह व्यवहार करतै से हेतै हेतै केना पार लगतै सब अपन हाल रोजगार करतै हमर बेटी से ओहो कहै छै जे हम आबै छियौ तऽ सब ओ रहै छै 2 महीना ओ रह छै हैया करिकबाके बहिन छै तऽ हमहूँ एबो तऽ हम तऽ 6 महीना बैठ कऽ रहबो आब कहत जे आब सभक तऽ बेटीके लोक बियाह कैला करतै तऽ बियाह नहि करो कुमारे राखू घरे पर बियाह राखू। करै छै लोक एहि लए ने जे हमरा बेटीके भार उतरि जायत आ ओ जे हम कहलियै हन से हमरा गारि तारि दे लगलै उल्टबे लगलै के गारि पढ़लकै हन? उएह, सब ललिया छोड़ी। आदमी सुनू 10 आ 4 आदमी मिलू गाम से आ सभक बेटीके कहियो टेम्पू पकड़ि पकड़ि कऽ गाड़ी पकड़ि पकड़ि कऽ अपना घरे जाइ जाइ जो ई कथी छै बैठ कऽ आब बताउ ई जुगे नहि छै अहाँके समझाबै के जुगे ठीक नहि छै छै जाउ किया ने जुग रहतै समझाबै के एकरा सबके कामे एतबे छै खेत में मटर पाकि गेलै हन देखो तऽ झुर्रा गेलै आ कहलियै जे उखाड़ि लै लए ई बेटी जमा लए कऽ तऽ हमरा माथा बाप नहि रे काम बाप करैया आब घिना कऽ राखि देलक हमरा की भेल की भेल आइ की भेलै से बुझलियै की छौ कतऽ तोहर जमाय प्रिय जमाय कतऽ छ कतऽ कतऽ छै ओ आँय? जे छै कोनहु गेलै हन कलहु गेलैया अरे हम जाइ छलहुँ चौक पर हँ ई चौक वाला रास्ता जे छै हँ। ताहिठाम ई आ करिकबा नहि छै हँ दुनू आदमी गप करै छलै हँ की गप करै छलै आब किछो गप करै छलैया हमहूँ ओहि दऽ कऽ जाइ छलहुँ हँ आ हमरासँ 2000 रुपया मंगलकै हँ ई अहाँ 2000 रुपया दऽ देलियै की करियै मर इज्जत जागे प्रतिष्ठा मैया। बचबऽ के लेल ओतऽ संजोग कहियो अरे जा तुरकी बात है ने दिमाग खराब भऽ गेल अहाँके सठिया गेल हमरा तऽ ओ चुगलैया जे छथिन ओ जाकऽ हमरा घेर कऽ कहलखिन आइये अहाँ जे जमाके बेटी जमाके एते एते दिन रखै छियै से देखियौ तऽ सबके जे सीख रहल छै ओकर ए, तऽ- कहै छै गे माछ आयल छलैया 2 किलो माछ लेलकै गाँव वाली काकी चल ना कीन दही हाँ। जमाय ला ओ माछ खैमे हाँ। अच्छा, माछ तऽ अथी तऽ खस्सी के मीट नहि खा सकै छी कही ने मेहमान के खस्सी के मीटे 5 किलो आनि दै बिका छै आयल छै दूर जो केहन छै करती बियाह केलहुँ जे बेटी ससुराल मे रहतै माथा के बोझ हटत आ तू केहन छै जमाय नहि समझै छै पर घर के बेटा छै लेकिन तू तऽ गे, अपन बेटी छै, तू तोरा तऽ समझै कनिकबो लाज अथी शरम नहि छौ हैं? माछ एलै हन गे बिकै लए बेटी छै तोरा एते हम नहि किछु कहि रहल छियौ एकर मतलब कि माछ पर बैस कऽ जे छै से तांडव करै तोरा छलै माछ की आब आलू हैं? के चटनी तक नहीं मिलतौ चुपचाप दुनू प्राणी जे छै से चलि जो। अखन मेहमानवा 2000 रुपया हमरा से मंगलको रास्ता मे की भऽ गेलै दीदा माछ एलैये लेल कतऽ की भऽ गेलै से बात छै दाइ गे दाइ माछ खेबै पूरा छौ गाँव कतऽ? घिना देलकै छौ कतऽ पाहुन घूमऽ फिरऽ गेल घूमऽ फिरऽ गेलौ हँ की करतै आब भऽ गेलौ बाबा के आब होटल जते नाचा के छलौ हँ हाँ सुनो मेहमान ए, my, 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 my. मलार गावे एम्हर, के एलखिन एम्हर, हन एम्हर। कहै छै कि की घर में बाबूजी? खर्च ए, जे छै से ए, आ चुप रहू अहाँके लाज शरम नहि अछि सबटा घोरि घारि कऽ पी गेल छियै चोरी कलकै जे लाज लगतै है, है, बाबू मेहमान की केना भेलै? कि अपना ससुर से 2000 रुपया लेलखिन एको दिन शरम करै छथिन मतलब लाज कनिको लगै छै। अहाँके शरम भेल बाबूजी तऽ 2000 रुपया लेलियै तऽ की भऽ गेलै कहली कि 2-3 हजार रुपया और चाही कन मॉल जैतियै ससुर कपड़ा छौ उपड़ा दैये देब खरीदतियै। दऽ दहु ने अच्छा पैसा एगो की कोट केलखिन? पसंद कऽ के लिए हन पैसा- बंडी वाला कोट बंडी वाला पैसा- हाँ बढ़िया छै ने बढ़िया है 3500 कहलकै हन 4000। 3500 के हाँ। पाइ बचत एगो बाबू वाला लऽ लेबै की? हाँ, हाँ। 3500 के कथी लेलिए हैं हमर जमाय 3500 के कोट पेन्हत अरे हमर जमाय 10,000 से नीचा देखियौ नहि। देखियौ हाँ, देखियौ। अहाँके मुँह में घी हाँ, सिक्का अखन देखी। घी नहि, नहि, आबै ए, छी। रुकू ने रुकू ने हम एक कहली ना, मिनट, बाबू एक मिनट। बड़का मन से पैसा कतऽ यौ ओतरी पैसा से नहि तऽ देखियौ ए पूरा अहाँ पैसा चुप यौ। रहू ना हम लेने आबै पैसा छी तऽ खा पी के उड़ा देलिए सुनू ना भगवान करे एहन सास ससुर सब जमा के हाँ लिए तऽ पैसा लऽ कऽ आबै छी देखियो हम तऽ अरे कहै लिअ। छलियै कि नहि मानदान करतै लेकिन बड मानदान करे है ई राखू तऽ माथा पर फाइल में रुपैया भरल अछि बाबू ई की करै छै अब ओ निकालै छी हमसब 10,000 रुपया या निकाल, मेहमान निकाल। आराम से जाओ शॉपिंग करैत रहब बाबूजी निकाल ई की करै छी देखियौ अहाँ निकलू जाओ रे, एखन। एकरा लाज शरम नहि होइ छै मेहमान के कर कुटुम के लगे ना भगाबै है हँ नीक नहि करै छी तोरा तू सबके ओहि दिनसँ घंटा अहिना नहि केला से समझाबै हेतौ छी दीदा मात के ना भगवतै लोग थोड़ थोड़ जमे दी दमा छेबे नहि करिया जल्दी एहिठमा सकै छी जाइ लए निकलू जाओ एतऽ से अब कहियो थूक धरा नहीं आबो तोरा आ दुआरी नहि यही है ताहिमे हमरा से भलाई ये जो मरियो जा तऽ नहि टपब अहाँके हाँ, दूरा नहि पर टपम जाओ हम अपने अपने हम अपने अहाँके नहि बजाब ई दामाद के लोग एते बेइज्जती करते दरवाजा पर हैं? वएह ना चुपचाप जाओ हाँ, जल्दी हम निकलऽ सोचबै कि जे नहि? सास ससुर मिलबऽ कि मरि नहि? गेल। निकलू हमहूँ अहाँ से। सोचबै जे हमर जमाय जे छै से नहि छै हँ जाओ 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 चलू चलू देखली? आब थूक रखल नहीं अभी हाँ मरि जे कोनो कुछ होतो तब नहि टपिया थोड़ थोड़ आब जो ना जो ना जो ना मैया गे मैया अगर ई दिमाग बुद्धि नहि लगैतियै रहए तऽ सर कुटुम्ब सब घिना गेलै, गाँव घर सब घिना गेलै। आ चलू, अहाँके चलते सबके बेटी जमाय सीख रहल छै आ एक एक सबटा आदमी कहि रहल छै। एक एक आदमी उपराग दै छल, तंग आबि गेल छल। चलू पहिले।